वासी लोकनि के आईआरसीटीसी दिस सँ एकटा बड्ड नीक खबरि भेटल अछि। आईआरसीटीसी अपन मेन्यू मे मिथिला के सुप्रसिद्ध भोजन चूड़ा दही के शामिल केलक अछि। अपने के जनतब दी कि बहुत दिन सँ चूड़ा दही के शामिल करबाक मांग लोक सब क रहल छलाह। मिथिला सँ चलय वला सबटा ट्रेन मे आन भोजनक संग-संग चूड़ा दही सेहो भेटत। एकर सूची बना कऽ रेलवे जोनकेँ पठाओल जायत। ओहिठामसँ स्वीकृति भेटलाक बाद रेलवे बोर्ड लग दामक वास्ते पठाओल जायत। दही चूड़ाके शामिल भेलाक बाद कम दाम पर अपन घरक एवं अपन मिथिला क्षेत्रक भोजन उपलब्ध रहत। अपने लोकनिकेँ जनतब हैत कि आईआरसीटीसी स्थानीय भोजनके बढ़ोतरीक लेल ई चेष्टा कऽ रहल अछि। आब अपने सब चूड़ा दही खा कऽ खटर कका के तरंग के अनुभूति कऽ सकैत छी। मिथिला तक सँ।